My गे, कनिका हबो बही, जल्दी जल्दी घास काटि लेथिन तऽ ठीके रहितियै। ये अंशा भौजी छियै? अंशा भौजी, आउ ने बहरा, घास काटऽ नहि जेबै? घास काटऽ? हाँ। आइ तऽ कनिका दिनो नीक है, रुको, आबै छी। हाँ, जल्दी आउ, लेट भऽ जेतै। नहि तऽ अभी ते घास काटि के चलि एबी ने से ठीक रहत, नहीं तऽ बाद में रौदा भऽ जाए। हाँ, चल। चल बुझाइ जाय ला ओहि नहीं छली सुना। कनि है गर्मी में खीरा गाजर खाइ। ये बड़ सन सन घास उठिए। हाँ, हमरो खेत के आड़ि पर जाय। कथी जाइ छी? घास ला ने जेबै, जेबै से। हम नहि जायब, हमरा अब काल्हि में छुट्टी है। जाओ तऽ रौदा में से टेटे तो छाइर भऽ जेतै। हाँ। अहाँ जाउ, के हम नहि रौदा लगे, सुकुमार लोग के रौदा लगबे करू। सुकुमार करके भी कर लो भागो, अपने है सुकुमार, दोसर के देखियौ ने, ये लडुआ के खेत में कते नीक है। चलू दुनू छी। चलू ने, नहीं ही अभी ताई आयल। हाँ, और हबर हबर काटे ली तो अभी ता नहीं आयल। कम भी चलू ने। आउ कथी। हाँ, बड नीक घास है। गे my गे, एते सन घास है, हम हसुआ लऽ के नहीं एलियै, खुरपी लऽ के चलि एलियै। पहले काटू ने, हमरा घास भऽ जेतै तब लऽ लेब। ये हाँ, दऽ देब की। जल्दी जल्दी काटू अहाँ। ये यहाँ तऽ हमरे आगू ने बैठ रह। लू ने, काटै छियै। लू, काटू जल्दी से। हबर हबर काटि लै छियै, भऽ जेतै, चलि जेबै। हाँ, अहूँ काटू जल्दी सानी, तन चलि जायत नहि फेरू तऽ बाते छोड़ि दियौ, केना चिकरत से। हे केने पूरा घास काटि लेने है। हाँ। सबके नाम लगाए। हाँ। पूरा सन कत छै हमरा लाइन में। गए जब भैया कथी जाओ गए तो तोरा लाज शरम नहीं हो? निर्लज्जिया कही के, निर्लज्जिया सब ये करते, लाज शरम धोखा से पी गेल तो सब गए आय। कथी कहलियो गाय? कथी के लिए बाव के लगाल हो त काट अइले? हां। आई घास काटे छी के तोर करे दा थोड़बा देनी काट लेलियो से। देख ले। आहा। देख ले, एकर मन बर चढ़ल है। अच्छा, घास हो अपना ला, अपना मांजला के तोरा भैंसी ला। एक मुट्ठी काटि लेल तऽ की भऽ गेल? एक मुट्ठी कैला कटतै से आँय? केना खैतै? कोनो गुआ पटेने छ खेत में, पानी पटवाला आयल छ? चुप्पे चापे उठ के चल जा। निर्लज के एगो सीमा होइ है। एहन बेलज ई सब देख गदैया गदैया केना केना छोपि लेलकै उपरे उपरे। भाई बड़ निया है क्या गए, केना ई घास तेना खैतै केहने? तऽ घास हम नहि खेबै तऽ के खेतै आँय? मेहनत करै छियै हम आ खियाबियौ हम तोरा माल जाल के? घास कथी छिटले छी से? ना ना, छिटले नहि छियै तऽ गुआ पटै छै जे है हमरा खेत, सर्वे करतै हमर रस। ई पूरा घास सड़े जैतै आ काटनी दै आ बक्कर बक्कर तऽ बज। सड़ि जेतै तऽ सड़ि जेतै, तोरा तऽ नहि जेबो कहला हँ सड़ि गेल है। तऽ नहि बेसी बात बजै हब। तो देखबही, मरबै अखन। अपना केना चलि जाइत रहै छौ हमरा खेत में? कथी तोरा खेत में बजबो नहि करही, जो पकड़ के घीच लेबो हन। बात अपना माने, अपना माने। हाँ, तऽ उल्टे चोरी, उल्टे सीना जोरी केना चोरनी कथी सब है। चोरी है? हे भगवान, कथी के हल्ला हुआ? तक हल्ला सुनाई, कथी भेलै? एक मुट्ठी देखियौ ने, घास काटि लेली तैला भेमिया है। एक मुट्ठी कटले है एखने तऽ तार देबो से कहि दै छियै। कल्ला चिर ले। हमरा खेत में कुछो है, ई दुनू आबि कऽ देखियौ, देखियौ, पूरा चप्पर पट कऽ देलकै। एक मुट्ठी काटने छी, सब के लोग सब काटते। ओहनो नहि काटै छी तऽ ओकरा सबके केला? ओहनो केना नहि कटै छै? हमरा ओ दूरा पर दूगो गाय है, अपना गाय लए काटब, जमीन है हम तऽ हमर तऽ हमर घास भेलै ने। हे, तऽ दू मुट्ठी काटि लेलकै तऽ कथी भऽ से गेलै? कैला कटतै? कथी के हल्ला होय है? देख ले तऽ तोरे बहू ने ओहने निर्लजी बहू छौ, रखले पूरा घास हमर काटि लेलक। लाज शरम तऽ भऽ कहे पी गेल। घासे कटल को कोनो धन संपत्ति नहीं लगेल है। धन संपत्ति केना नहि भेलै? अहाँके दिमाग नहीं है? ओकरा खेत में कैला एलियै घास कटै ला? कैला एलै या? एक मुट्ठी काटि लै छी तऽ अहाँ कैला एलियै? जब ओकरा देखै छी ओहन आदमी है तो ओकरा खेत में नहीं आओ, पहले दोसर के खेत में जाओ। हाँ, दोसर ठमन जाओ, हमरा खेत में कोई नहीं या हे। हमर खेत है। अगबागा आदमी छ तू। आ तो बड़ मिलनसार आदमी छै। मिलनसार आदमी हाँ। छै। कुछो कहै तऽ केना बजै है। मारबा लोल बहरी के बेटी, हम अखन के हम एना जे अखन करै छियै, जखन अहाँके जरूरत पड़तै तऽ के आयत अहाँ लग? गे, हमर जरूरत पड़ता हम जकरा में जाइ छै से बन लग जाइ छथिन बेटी आर के। सुनू ने, घासी देलासँ कोनो अहाँके धन नहि लऽ जाइ है, बुझलियै? जते देबै ओते अहाँके फैलतै। कुछो नहीं है जरूरी, हम कुछो नहीं देबे, हमर खून ल ले लेकिन घास नहीं ले। आ घास तऽ सड़े जैतै आँय, आ गाय माल खा लेतै तऽ ओकरा काया तऽ भरतै। आ तऽ काया भरतै तऽ कहै ना बाप के बड़ बिघवा कीन देतौ आ काया भरबिये। हे, खेत जोते भो आरो बढ़िया करो खेत घास काट लियो। नहीं हमर गुआ होते सर जते गुआ होते जो निकले घास के गुआ हम होय नहीं है, देबै, चल। हम नहीं देबै केकरो नहीं देबै, जो निकले। घास छिटेला बाड़ी में तनी तब बारी अपने बारी में छिटवावे का खेत में अभी के नहीं। कैला याद रख रख भी हाँ। रख भी भौजी कहे हमरा खेत में जाके काटे दे। हां जो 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 जा जा। हम जानती नहीं हम मोर डर होता हमर बनी करता। ये चल जा। छोड़ दियो के घास पे ले छे। छोड़ दे घास छोड़ दियो। जो निकल। हे बाबा सटकी अब कहीं के हे ई जे घास से सुखा जाइत ना हां तऽ हरेक साल अहाँके सुखा जाइ छलै तऽ हम जे छीटै छली ओहिमे घास काटऽ अबै छली। हाँ। अबै छली कि नहि अबै छली कि हाँ, नहि? अबै छलै, मिलान रहै छलै। हाँ हाँ तऽ एहि बाजी की है हाँ। घुरि के नहि ताकब हमर बाड़ी दिसन बुझलियै? जा बजरे गिरा देबो हम। ए हमर हाँ। आ आ अहाँके तऽ सुखा गेला हमर बाड़ी में एली तऽ टंगरे चीर दे। सुखेतै कैला कादो करा देबै धान रोपि देबै धान रोपि देबै आरे आरी पर का गाय हाँ, घास बड नीक चलतै। तऽ ओहने करब। जो निकल। हमरा ला मदद के गुहार लए के नहि दोस्ती आबब। करै छी तऽ बड़ चिकन एगो घास लगे हमरा उपरा के दिया आइल बजैया जते चीज लडुआ के सामान रहे सब ओकरा के बुझा देला हमरे भऽ गेलै आब के चटचनी लोर बीछ ले पचर खस ढक। My गे आइ तऽ कनिका हबो बही जल्दी जल्दी घास काटि लेतिन तऽ ठीके रहितियै। ये अंशा भौजी छियै? अंशा भौजी आउ ने बहरा। घास काटऽ नहि जेबै? घास काटऽ? हाँ। आइ तऽ कनिका दिनो नीक है, रुको आबै छी। हाँ जल्दी आउ लेट भऽ जेतै नहि तऽ अभी ते घास काटि के चलि एबै ने से ठीक रहत नहीं तऽ बाद में रौदा भऽ जाय। हाँ चल चल बुझाइ जाय ला ओहि लीली छली सुना। कनि है गर्मी में खीरा गाजर खाइ। बड़ सन सन घास उठिए। हाँ हमरो खेत के आड़ि पर जाय। कतऽ जाइ छी? घास ला नहि जेबै? जेबै से? हम नहि जायब हमरा अब काल्हि छुट्टी हो जाओ तऽ रौदा में से तो छाइर भऽ जेतै। हाँ अहाँ जाउ, के हम नहि रौदा लगे सुकुमार लोग के रौदा लगबे करू। सुकुमार कर के भी कर लो भागो अपने है सुकुमार दोसर जगह। देखियो ना ये लडुआ के खेत में कते नीक लागत। चलू दुनू छी चलू ने नहीं हुई अभी का आयल और हबर हबर काटे ली अभी ता नहीं आयल कम दू चलू। आउ कथी। हाँ बड नीक घास। गे my गे एते सन घास है हम हसुआ लऽ के नहि एलियै खुरपी लऽ के चलि एलियै। पहले काटू ना हमरा घास भऽ जेतै तब लऽ लेब। ये हाँ दऽ देब की जल्दी जल्दी काटू अहाँ। ये यहाँ तऽ हमरे आगू ने बैठ रहल। लू ना काटै छियै। लू काटू जल्दी से। हबर हबर काटि लै छियै भऽ जेतै चलि जेबै। हाँ अहूँ काटू जल्दी सानी तन चलि आयत नहि फेरू तऽ बाते छोड़ि दियौ केना चिकरत से। हे केने पूरा घास काटि लेने है पुलिस के नाम लगाई। तोरा सन कते छै हमरा लाइन में। गे जब भैया कथी जाओ गए तोरा लाज शरम नहीं हो निर्लज्जिया कहीं के निर्लज्जिया सब ये करते लाज शरम धोखा से पी गेल तो सब गए हैं? कथी कहलियो गाय? कथी कहलिए गा बाव के लगाय हो त काट अइले हां। आई घास काटे छी के तोर करे जा थोड़बा तनी काट लेलियो से। देखले देखले एकर मन बर चढ़ल है। अच्छा, घास हो अपना लाय अपना माजा ला के तोरा भैंसी ला। एक मुट्ठी काटि लेल तऽ की भऽ गेल? एक मुट्ठी कैला करतै से? हाँ? केना खैतै? कहलक गुआ पटने छा खेत में पानी पटवाला आयल छा चुपे चापे उठ के चल जा। निर्लज के एगो सीमा होई एहन बेलज ई सब देखला गदैया गदैया केना केना छोपि लेलका पूरे ऊपरे। गई बड़ जलनिया है क्या गई केना ई घास तेना खैतै केहने? तऽ घास हम नहि खेबै तऽ के खेतै? आँय मेहनत करै छियै हम आ खियाबियौ हम तोरा माल जाल के। घास कथी छिटले छी से? ना ना छिटले नहि छियै तऽ गुआ पटै छै जे है हमरा के तऽ सर्वे करतै हमर रस। ई पूरा घास सड़े जैतै आ काटनी दै आ बक्कर बक्कर तऽ बज सड़ि जेतै तऽ सड़ि जेतै तोरा तऽ नहि जेबो कहला हँ सड़ि गेल है। तऽ नहि बेसी बात बजै हब। तो देखबही मरबै अखन अपना केना चलि जाइत रहै छौ हमरा खेत में कथी तोरा खेत में बजबो नहि करही जो पकड़ के घिच लेबो हन बात अपना माने अपना माने हाँ, तऽ उल्टे चोरी उल्टे सीना जोरी केना चोरनी कथी सब है। चोरी है? हे भगवान कथी के हल्ला हुआ तक हल्ला सुनाई कथी भेलै? एक मुट्ठी देखियौ ने, घास काटि लेली तैला भेमिया है एक बकरी मुट्ठी के। कटले है अखने तऽ तार देबो से कहि दै छियै। कल्ला चिर ले। हमरा खेत में कुछो है ई दुनू आबि कऽ देखियौ देखियौ पूरा चप्पर पट कऽ देलकै। एक मुट्ठी काटने छी सब के लोग सब काटते। ओहनो नहि काटै छी तऽ ओकरा सबके केला ओहनो केना नहि कटै छी हमरा ओ दूरा पर दूगो गाय है अपना गाय लए काटब जमीन है हम तो हमर तो हमर घास भेलै ना। हे तऽ दू मुट्ठी काटि लेलकै तऽ कथी भऽ से गेलै? कैला कथी के हल्ला होय है? कथी बाबा? देख ले तो तोरे बहू ना ओहना निर्लजी बहू छौ रखरे पूरा घास हमर काटि लेलक लाज शरम तो भऽ कहे पी गेल। घासे कटल को कोनो धन संपत्ति नहीं लगेल है। धन संपत्ति केना ने भेलै? अहाँके दिमाग नहीं है ओकरा खेत में केला एलियै घास कटै लए? कैला एलै या? एक मुट्ठी काटि लै छी तऽ। अहाँ कैला एलियै? जब ओकरा देखै छी ओहन आदमी है तो ओकरा खेत में नहीं आओ, बलि दोसर के खेत में जाओ। हाँ दोसर ठमन जाओ, हमरा खेत में कोई नहीं आ। हे हमर खेत अगबागा आदमी छ तू। आ तो बड़ मिलनसार आदमी छ। मिलनसार आदमी हाँ। छ। सब कहै तऽ केना बजै है। मारबा लोल बहरी के बेटी हम अखन के हम एना जे अखन करै छियै, जखन अहाँके जरूरत पड़तै तऽ के आयत अहाँ लग? गे, हमर जरूरत पड़तै हम जकरा में जाइ छै से बन लग जाइ छौ तीन बेटी आर के। सुनू ना, घासी देला से कोनो अहाँके धन नहीं लऽ जाइ है, बुझलियै? जते देबै ओते अहाँके फैलतै। कुछो नहीं है जरूरी, हम कुछो नहीं देबै, हमर खून लऽ ले लेकिन घास नहीं ले। आ घास तऽ सैरे देतै आँय, आ गाय माल खा लेतै तऽ ओकरा काया तऽ भरतै। तऽ काया भरतै तऽ कहै ना बाप के बड़ बिघवा कीन देतौ आ काया भरबिहे। हे खेत जोते भो आरो बढ़िया करो खेत घास काट ले। नहीं हमर गुआ होतै सड़ जतै गुआ होतै जो निकले घास के गुआ होय। हम नहीं देबै, हम नहीं देबै केकरो नहीं देबै, जो निकले। घास छिटेला बाड़ी में तऽ नहीं। तब बाड़ी अपने बाड़ी में छिटबा में का खेत में अभी के नहीं। कैला याद हाँ, कैला। हाँ, भी भौजी कहे हमरा खेत में जाके काटे। हाँ जो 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 जा जा हम जानती नहीं हन मोर डर होइत हम बनी करता। छोड़ दियो के घास पे ले छी। छोड़ दे घास छोड़ दियो जा निकल। हे बाबा सटकी अब कहीं के हे ई जे घास से सुखा जाइत ना हाँ। तऽ हरेक साल अहाँके सुखा जाइ छलै तऽ हम जे छीटै छली ओहिमे घास काटऽ अबै छली। हाँ। अबै छली कि नहि? अबै छली कि हाँ, नहि? अबै छलै, मिलान रहै छलै। हाँ, हाँ। तऽ एहि बाजी की है हाँ। घुरि के नहि ताकब हमर बाड़ी दिसन, बुझलियै? जा बजरे गिरा देबो हम। ए हमर हाँ। आ अहाँके तऽ सुखा गेला, हमर बाड़ी में एली तऽ टंगरी चीर दे। सुखेतै कैला कादो करा देबै, धान रोपि देबै, धान रोपि देबै, आरे आरी पर का गाय हाँ, घास बड नीक चलतै। तऽ ओहने करब। जो निकल। हमरा ला मदद के गुहार लए के नहि दोस्ती आबब। करै छी तऽ बड़ चिकन है, एगो घास लगे हमरा उपराग दिया आइल बजैया जते छै लडुआ के सामान रहे सब ओकरा के बुझा देला हमरे भऽ गेलै। आब के चटचटी लोर बीछ ले पचर खस ढक। My गे आइ तऽ कनिका हबो बही, जल्दी जल्दी घास काटि लेथिन तऽ ठीके रहितियै। ये अंशा भौजी छियै? अंशा भौजी आउ ने बहरा, घास काटऽ नहि जेबै? घास काटऽ? हाँ। आइ तऽ कनिका दिनो नीक है, रुको आबै छी। हाँ जल्दी आउ, लेट भऽ जेतै नहि तऽ। अभी ते घास काटि के चलि एबी नहि से ठीक रहत, नहीं तऽ बाद में रौदा भऽ जाय। हाँ चल चल बुझाइ जाय ला ओहि लीली छली सामान। कनि है गर्मी में खीरा गाजर खाइ। ये बड़ सन सन घास उठिए। हाँ हमरो खेत के आरि पर जाय। कथी खाइ छी? घास ला नहि जेबै? जेबै से? हम नहि जायब, हमरा अब काल्हि छुट्टी है जा तऽ रौदा में से टेटे तो छाइर भऽ जेतै। हाँ, अहाँ जाउ, के हम नहि रौदा लगे, सुकुमार लोग के रौदा लगबे करू। सुकुमार कर के भी कर लो भागो अपने है सुकुमार दोसर जगह। देखियौ ने ये लडुआ के खेत में कते नीक है, चलू दुनू ठीक। चलू ने, नहीं हुई अभी ताई आयल। हाँ और हबर हबर काटि ली तऽ अभी ता नहीं आयली कम चलू। आउ काटू। हाँ बड़ नीक घास है। गे my गे एते सन घास है, हम हसुआ लऽ के नहि एलियै आ खुरपी लऽ के चलि एलियै। पहले काटू ने, हमरा घास भऽ जेतै तब लऽ लेब। ये हाँ दऽ देब की, जल्दी जल्दी काटू अहाँ। ये यहाँ तऽ हमरे आगू ने बैठ रहल। लू ने काटै छियै। लू काटू। हबर हबर काटि लै छियै, भऽ जेतै चलि जेबै। हाँ अहूँ काटू जल्दी सानी, तहन चलि जायत नहि फेरू तऽ बाते छोड़ि दियौ, केना चिकरत से। हे केले पूरा घास काटि लेने है, पुलिस के नाम लगाए। हाँ पूरा सन कत छै हमरा लाइन में। गे जब भैया कथी जाओ गए तो तोरा लाज शरम नहीं हो निर्लज्जिया कहीं के निर्लज्जिया सब ये करते लाज शरम धोखा से पी गेल तो सब गए। हाँ कथी कहलियो गाय? कथी कहलिए गा बाव के लगाए हो त काट अइले। हां आई घास काटे छी के तोरा करे दा थोड़बा तनी काट लेलियो से। देखले आहा। देखले एकर मन बर चढ़ल है। अच्छा, घास हो अपना लाय अपना माल जाला के तोरा भैंसी ला। एक मुट्ठी काटि लेल तऽ की भऽ गेल? एक मुट्ठी कैला कटतै से? केना कोनो खैतै? गुआ पटने छ खेत में पानी पटवाला आयल छ चुपे चापे उठ के चल जा निर्लज के एगो सीमा होई एहन बेलजी सब देख गदैया गदैया केना केना छोपि लेलकै उपरे उपरे गई बरजरनिया है क्या गई केना ई घास तेना खैतै केहने तऽ घास हम नहि खेबै तऽ के खेतै आँय मेहनत करै छियै हम आ खियाबियौ हम तोरा माल जाल के घास कथी छिटले छी से ना ना छिटले नहि छियै तऽ गुआ पटै छै जे है हमरा के तऽ सर्वे करतै हमर रस आ ई पूरा घास सड़ि जैतै आ काटनी दै आ बक्कर बक्कर तऽ बज सड़ि जेतौ तऽ सड़ि जेतै तोरा तऽ नहि देबो कहला हँ सड़ि गेल है तऽ नहि बेसी बात बजै हब तो देखबही मरबै अखन अपना केना चलि जाइत रहै छौ हमरा खेत में कथी तोरा खेत में बजबो नहि करही जो पकड़ के घीच लेबो हन हे अपना माने अपना माने हाँ तऽ उनटे चोरी उनटे सीना जोरी केना चोरनी कथी सब है चोरी है हे भगवान कथी के हल्ला ओतऽ तक हल्ला सुनाइ कथी भेलै एक मुट्ठी देखियौ ने, घास एक- काटि लेली तैला भेमिया एक मुट्ठी कटले है अखने तो तार देबो से कह दै छियै कल्ला चिर ले हमरा खेत में कुछो है ई दुनू आबि कऽ देखियौ देखियौ पूरा चप्पर पट कऽ देलकै एक मुट्ठी काटने छी सब के लोग सब काटते ओहनो नहि काटै छी तऽ ओकरा सबके केला ओहन केना नहि कटै छै हमरा ओ दूरा पर दूगो गाय है अपना गाय लए काटब जमीन है हम तऽ हमर घास भेलै ने हे तऽ दू मुट्ठी काटि लेलकै तऽ कथी भऽ से गेलै कैला कटतै? कथी के हल्ला होइए? कथी भेलै? देख ले तऽ तोरे बहू ने ओहने निर्लजी बहू छौ रखरे पूरा घास हमर काटि लेलक लाश घास भऽ कहै पी गेल घासे कटल को कोनो धन संपत्ति नहीं लगेल है धन सम्पत्ति केना नहि भेलै अहाँके दिमाग नहीं है ओकरा खेत में कैला एलियै घास कटै कैला एलै या एक मुट्ठी काटि लै छी तऽ अहाँ कैला एलियै जब ओकरा देखै छी ओहन आदमी है तो ओकरा खेत में नहीं आओ बलि दोसर के खेत में जाओ हाँ दोसर ठमन जाओ हमरा खेत में कोई नहीं या हे हमर खेत है। अगबागा आदमी छ तू आ तो बड़ मिलनसार आदमी छै मिलनसार आदमी हाँ। देखो कहै तऽ केना बजै है मारबा लोल बहरी के बेटी हम अखन के हम एना जे अखन करै छियै जखन अहाँके जरूरत पड़तै तऽ के आयत अहाँ लग आँय? गे, हमर जरूरत पड़ता हम जकरा में जाइ छै से बन लग जाइ छथिन बेटी आर के सुनू ने घासी देलासँ कोनो अहाँके धन नहि लऽ जाइ है बुझलियै जते देबै ओते अहाँके फैलतै कुछो नहीं है जरूरी हम कुछो नहीं देबे हमर खून ल ले लेकिन घास नहीं ले आ घास तऽ सड़ि जैतै आँय आ गाय माल खा लेतै तऽ ओकरा काया का भरतै आ तऽ काया भरतै तऽ कहना बाप के बड़ बिघवा कीन देतौ आ काया भरबिये हे खेत जोते भो आरो बढ़िया करो खेत घास काट ले नहीं हमर गुआ होते सड़ जते गुआ होते जो निकले घास के गुआ हम होय नहीं है, देबै, चल। हम नहीं देबै केकरो नहीं देबै, जो निकले घास छिटेला बाड़ी में तऽ नहि तब बारी अपने बारी में छिटबा में का खेत में अभी के नहीं कैला याद रख रख भी हाँ। भी भौजी कहे हमें खेत में जाके काटे हां जो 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 जाओ जा हम जानती नहीं हम मोर डर होता हम बनी करता छोड़ दियो के घास पे ले छे छोड़ दे घास छोड़ दियो जो निकल हे बाबा सट किया कहीं के हे ई जे घास जे सुखा जाइत ना हाँ। तऽ हरेक साल अहाँके सुखा जाइ छलै तऽ हम जे छीटै छली ओहिमे घास काटऽ अबै छली हाँ। अबै छली कि नहि अबै छली कि हाँ, नहि ई अबै छलै, है ना? मिलान रहै छलै। हाँ हाँ तऽ एहि बाजी की है हाँ। घुरि के नहि ताकब हमर बाड़ी दिसन बुझलियै जा बजरे गिरा देबो हम ए हमर हाँ। आ आ अहाँके तऽ सुखा गेला हमर बाड़ी में एली तऽ टंगरे चीर देब सुखेतै कैला कादो करा देबै धान रोपि देबै धान रोपि देबै आरे आरी पर का गाय अहाँ घास बड नीक चलतै तऽ ओहने करब। जो निकल हमरा लग मदद के गोहार लऽ के नहि दोस्ती आबब। करै छी तऽ बड़ चिकन एगो घास लगे हमरा उपरा के दिया आइल बजैया जतेक छै लडुआ के सामान रहे सब गोरा के बुझा देला हमरे भऽ गेलै आब के चटचनी लोर बीछ ले पचर खस ढक माय गे आइ तऽ कनिका हबो बही जल्दी जल्दी घास काटि लेथिन तऽ ठीके रहितियै। ये अंशा भौजी छियै? अंशा भौजी आउ ने बहरा। कथी घास कहै काटऽ छी? नहि जेबै? घास काटऽ? हाँ। आइ तखनका दिनो नीक है, रुको आबै छी। हाँ जल्दी आउ, लेट भऽ जेतै नहि तऽ। अभी ते घास काटि के चलि एबै ने से ठीक रहत, नहि तऽ बादमे रौदा भऽ जाय। हाँ चल चलू। बुझाइ जाय ला ओहि नहीं छली सुना। कनि है गर्मी में खीरा गाजर खाइ। बड़ सन सन घास उठिए। हाँ हमरो खेत के आरि पर जाय। कतऽ जाइ छी? घास ला नहि जेबै? जेबै से? हम नहि जायब, हमरा अब काल्हि छुट्टी है जाओ तऽ रौदा में से टेटे तो छाइर भऽ जेतै। हाँ। अहाँ जाउ, के हम रौदा लगे सुकुमार लोग के रौदा लगबे करू। सुकुमार कर के भी कर लो भागो अपने है सुकुमार दोसर जगह। देखियौ ने ये लडुआ के खेत में कते नीक लागत। चलू दुनू छी। चलू ने, नहीं ही अभी ताई आयल। हाँ और हबर हबर काटे ली। अभी ता नहीं आयल कम चलू। आउ काटू। हाँ बड नीक घास गे माय गे, एते सान घास है, हम हसुआ लऽ के नहि एलियै आ खुरपी लऽ के चलि एलियै। पहिले काटू ने, हमरा घास भऽ जेतै तब लऽ लेब। ये हाँ दऽ देब की, जल्दी जल्दी काटू अहाँ। ये यहाँ तऽ हमरे आगू ने बैठ रहल। लू ने काटै छियै। लू काटू जल्दी से। हमर हमर काटि लै छियै, भऽ जेतै चलि जेबै। हाँ अहूँ काटू जल्दी सन, इनकन चलि जायत नहि फेरू तऽ बाते छोड़ि दियौ, केना चिकरत से। हे केने पूरा घास काटि लेने है, अपने सबके नाम लगाए। तोरा सन कते छै हमरा लाइन में। गे जब भैया कथी जाओ गए तोरा लाज शरम नहीं हो? निर्लज्जिया कही के, निर्लज्जिया सब ये करते, लाज शरम धोखा छै पी गेल तो सब गए। आँय कथी कहलियो गाय? कथी के लिए गा बाव के लगाए हो त काट अइले? हां आई घास काटे छी के तोरा करे दा थोड़बा तनी काट लेलियो से। देख ले, देख ले, एकर मन बर चढ़ल है। अच्छा, घास हो अपना ला, अपना माजा ला के तोरा भैंसी ला। एक मुट्ठी काटि लेल तऽ की भऽ गेल? एक मुट्ठी कैला करतै से? आँय? केना खैतै? कहलक गुआ पटेने छ खेत में, पानी पटवाला आयल छ। चुप्पे चापे उठ के चल जा। निर्लज के एगो सीमा होइ है, एहन बेलज ई सब देख गदैया गदैया केना केना छोपि लेलकै ऊपरे ऊपरे। भाई बरजल नियर है क्या गए, केना ई घास केना खैतै केहने? तऽ घास हम नहि खेबै तऽ के खेतै? आँय, मेहनत करै छियै हम आ खियाबियौ हम तोरा माल जाल के? घास कथी छिटले छी से? ना ना, छिटले नहि छियै तऽ गुआ पटै छै जे है, हमरा खेत सर्वे करतै हमर रस। आ ई पूरा घास सड़े जैतै आ काटनी दै है आ बक्कर बक्कर तऽ बज सड़ि जेतै तऽ सड़ि जेतै, तोरा तऽ नहि देबो कहला होगा सड़ि गेल है। तऽ नहि बेसी बात बजै हब। तो देखबही मरबै अखन। अपना केना चलि जाइत रहै छौ हमरा खेत में? कथी तोरा खेत में बजबो नहि करही, जो पकड़ के घीच लेबो हन। भाई अपना माने, अपना माने। हाँ, तऽ उल्टे चोरी उल्टे सीना जोरी केना चोरनी कथी सब है। चोरी है? हे भगवान, कथी के हल्ला हुआ? तक हल्ला सुनाई कथी भेलै? एक मुट्ठी देखियौ ने, घास काटि लेली तैला भेमिया है। एक मुट्ठी कटले है अखने तऽ तार देबो से कहि दै छियै। कल्ला चिर ले। हमरा खेत में कुछो है, ई दुनू आबि कऽ देखियौ देखियौ पूरा चप्पर पट कऽ देलकै। एक मुट्ठी काटने छी सब के लोक सब काटते। ओहनो नहि काटै छी तऽ ओकरा सबके केला? ओहनो केना नहि कटै छियै? हमरो ओ दूरा पर दूगो गाय है, अपना गाय लए काटब, जमीन है हम तऽ हमर तऽ हमर घास भेलै ने। हे तऽ दू मुट्ठी काटि लेलकै तऽ कथी भऽ से गेलै? कैला कटतै? कथी के हल्ला होइया? कथी भेलै? देख ले तऽ तोरे बहू ने ओहने निर्लज्जी बहू छौ, रखरे पूरा घास हमर काटि लेलक। लाज शरम तऽ भऽ कहे पी गेल। घासे कटल को कोनो धन संपत्ति नहीं लगल है। धन संपत्ति केना नहि भेलै? अहाँके दिमाग नहीं है? ओकरा खेत में केला एलियै घास कटै लए? कैला एलै? एक मुट्ठी काटि लै छी तऽ अहाँ कैला एलियै? जब ओकरा देखै छी ओहन आदमी है तऽ ओकरा खेत में नहीं आओ, बलि दोसर के खेत में जाओ। हाँ, दोसर ठमन जाओ, हमरा खेत में कोई नहीं आ। हे हमर खेत है। अगबागा आदमी छ तू। आ तो बड़ मिलनसार आदमी छै। मिलनसार आदमी हाँ। छै। छौ कहै तऽ केना बजै है। मरबा लोल बहरी के बेटी, हम अखन के हम एना जे अखन करै छियै, जखन अहाँके जरूरत पड़तै तऽ के आयत अहाँ लग? गे, हमर जरूरत पड़ता हम जकरा में जाइ छै से बन लग जाइ छथिन बेटी आर के। सुनू ने, घासे देलासँ कोनो अहाँके धन नहि लऽ जाइ है, बुझलियै? जते देबै ओते अहाँके फैलतै। कुछो नहीं है जरूरी, हम कुछो नहीं देबै, हमर खून लऽ ले लेकिन घास नहीं ले। आ घास तऽ सड़े जैतै आँय, आ गाय माल खा लेतै तऽ ओकरा काया तऽ भरतै। आ तऽ काया भरतै तऽ कहना बाप के बड़ बिघवा कीन देतौ आ काया भरबिये। हे खेत जोते भो आरो बढ़िया करो खेत, घास काट ले। नहीं, हमर गुआ होतै, सड़ जतै, गुआ होतै, जो निकले घास से गुआ हम होय। नहीं देबै, हम नहीं देबै केकरो नहीं देबै, जो निकले। घास छिटेला बाड़ी में तऽ नहि तब बाड़ी अपने बाड़ी में छिटबा में का खेत में अभी के नहीं। कैला याद ए, कैला? ए, बीबी, भौजी कहे हमरा खेत में जाके काटे। हाँ, जो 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 जा। हम जानती नहीं हन, मोर डर होइत हमर बनी करता। छोड़ दियो के घास पे ले छै। छोड़ दे घास सब। छोड़ दियो। जो निकल। हे बौआ। सटकी अब कहीं के। हे ई जे घास जे सुखा जाइत ने हाँ। तऽ हरेक साल अहाँके सुखा जाइ छलै तऽ हम जे छीटै छली ओहिमे घास काटऽ अबै छली। हाँ। अबै छली कि नहि? अबै छली कि हाँ, नहि? अबै छलै, मिलान रहै छलै। हाँ हाँ, तऽ एहि बाजी की है, हाँ। घुरि के नहि ताकब हमर बाड़ी दिसन, बुझलियै? जा बजरे गिरा देबो हम। ए हमर हाँ। आ अहाँके तऽ सुखा गेला, हमर बाड़ी में एली तऽ टंगरी चीर दे। सुखेतै कैला? कादो करा देबै, धान रोपि देबै, धान रोपि देबै, आरे आरी पर का गाय घास चलतै। जो निकल। हमरा ला मदद के गुहार लके नहीं। दोस्ती करै छी तऽ बड़ चिकन है, एगो घास लगे हमरा उपराग दिया आइल। बड़ बजैया जतेक छै लडुआ के सामान रहे सब गोरा के बुझा देला हमरे भऽ गेलै आब के चटचनी लोर बीछ ले पचर खस धक माय गे आइ तऽ कनिका हबो बही जल्दी जल्दी घास काटि लेथिन तऽ ठीके रहितियै। ये अनसा भौजी छियै? अनसा भौजी आउ ने बहरा, घास काटऽ नहि जेबै? घास काटऽ? हाँ। आइ तऽ कनिका दिनो नीक है, रुको आबै छी। हाँ जल्दी आउ, लेट भऽ जेतै। नहि तऽ अभी ते घास काटि के चलि एबी नहि से ठीक रहत, नहीं तऽ बाद में रौदा भऽ जाय। हाँ चल चल बुझाइ जाय ला ओहि नहीं छली सामान। कनि है गर्मी में खीरा गाजर खाइ। बड़ सन सन घास उठिए। हाँ हमरो खेत के आड़ि पर जाय। कथी खाइ छी? घास ला नहि जेबै? जेबै से हम नहीं जाए, हमरा अब काल्हि में छुट्टी है। जा एते रौदा में के टेट तो छाइर भऽ जेतै। हाँ। अहाँ जाउ, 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 रौदा लगे सुकुमार लोक के रौदा लगबे करू। सुकुमार कर के भी कर लो भागो अपने है सुकुमार दोसर के। देखियौ ने ये लडुआ के खेत में कते नीक लागत, चलू दुनू ठीक। चलू ने, नहीं हुई अभी ताई आयल और हबर हबर काटि ली। अभी ता नहीं आयली कम चलू। आउ कथी। हाँ बड नीक घास। गे माय गे, एते सन घास है, हम हसुआ लऽ के नहि एलियै आ खुरपी लऽ के चलि एलियै। पहले काटू ने, हमरा घास भऽ जेतै तब लऽ लेब। ये हाँ दऽ देब की, जल्दी जल्दी काटू अहाँ। ये यहाँ तऽ हमरे आगू ने बैठ रह। लू ने काटै छियै। लू काटू जल्दी से। हबर हबर काटि लै छियै, भऽ जेतै चलि जेबै। हाँ अहूँ काटू जल्दी सानी, तन चलि जायत नहि फेरू तऽ बाते छोड़ि दियौ, केना चिकरत से। हे केने पूरा घास काटि लेने है, पुलिस के नाम लगाए। पूरा सन कत छै हमरा लाइन में। गए जब भैया कथी जाओ गए तो तोरा लाज शरम नहीं हो? निर्लज्जिया कही के निर्लज्जिया सब ये करते लाज शरम धोखा से पी गेल तो सब गए। आँय कथी कहलियो गाय? कथी के लिए बाव के लगाए हो तो काट अइले। हाँ आई घास काटे छी के तोर करे दा थोड़बा तनी काट लेलियो से। देखले आहा। देखले एकर मन बर चढ़ल है। अच्छा, घास हो अपना ला अपना माँ जाला के तोरा भैंसी ला। एक मुट्ठी काटि लेल तऽ की भऽ गेल? एक मुट्ठी कैला करतै से? आँय? केना खैतै? कहलक गुआ पटने छा खेत में पानी पटवाला आयल छा, चुप्पे चापे उठ के चल जा। निर्लज के एगो सीमा होइ है, एहन बेलज ई सब देख गदैया गदैया केना केना छोपि लेलकै उपरे उपरे। गई बरजरनिया है क्या गई, केना ई घास तेना खैतै केहने? तऽ घास हम नहि खेबै तऽ के खेतै? आँय मेहनत करै छियै हम आ खियाबियौ हम तोरा माल जाल के? घास कथी छिटले छी से? ना ना छिटले नहि छियै तऽ गुआ पटै छै जे है हमरा खेत सर्वे करतै हमर रह। आ ई पूरा घास सड़ि जैतै आ काटनी दै आ बक्कर बक्कर तऽ बजैत सड़ि जेतै तऽ सड़ि जेतै, तोरा तऽ नहि देबो कहला होगा सड़ि गेल है। तऽ नहि बेसी बात बजै हब तो देखबही मरबै अपना अखन के। केना चलि जाइत रहै छौ हमरा खेत में? कथी तोरा खेत में बजबो नहि करही, जो पकड़ के घीच लेबो हन। हे अपना माने अपना माने हाँ तऽ उल्टे चोरी उल्टे सीना जोरी केना चोरनी कथी सब है। चोरी है? हे भगवान कथी के हल्ला हुआ? तक हल्ला सुनाई कथी भेलै? एक मुट्ठी देखियौ ने, घास काटि लेली तैला भेमिया है एक बकरी मुट्ठी के। कटले है अखने तऽ तार देबो से कहि दै छियै। कल्ला चिर ले। हमरा खेत में कुछो है ई दुनू आबि कऽ देखियौ देखियौ पूरा चप्पर पट कऽ देलकै। एक मुट्ठी काटने छी सब के लोग सब काटते। ओहनो नहि काटै छी तऽ ओकरा सबके केला? ओहनो केना नहि कटै छै, हमरो ओ दूरा पर दूगो गाय है, अपना गाय लए काटब जमीन है, हम तऽ हमर घास भेलै ने। हे तऽ दू मुट्ठी काटि लेलकै तऽ कथी भऽ से गेलै? कैला कटतै? कथी के हल्ला होय है? देख ले तऽ तोरे बहू ने ओहने निर्लज्जी बहू छौ, रखरे पूरा घास हमर काटि लेलक। लाज शरम तऽ भऽ कहै पी गेल। घासे कटल को कोनो धन संपत्ति नहीं लगेल है। धन संपत्ति केना नहि भेलै? अहाँके दिमाग नहीं है? ओकरा खेत में कैला एलियै घास कटै ला? कैला एलै या? एक मुट्ठी काटि लै छी तऽ। अहाँ कैला एलियै? जब ओकरा देखै छी ओहन आदमी है तो ओकरा खेत में नहीं आओ, बलि दोसर के खेत में जाओ। हाँ दोसर ठमन जाओ, हमरा खेत में कोई नहीं है। हे हमर खेत अगबागा आदमी छ तू। आ तो बड़ मिलनसार आदमी छै। मिलनसार आदमी हाँ। छै। देखो कहै तऽ केना बजै है। मरबा लोल बहरी के बेटी हम अखन के हम एना जे अखन करै छियै, जखन अहाँके जरूरत पड़तै तऽ के आयत अहाँ लग? गे, हमर जरूरत पड़तै हम जकरा में जाइ छै से बन लग जाइ छथिन बेटी आर के। सुनू ने, घासी देलासँ कोनो अहाँके धन नहि लऽ जाइ है, बुझलियै? जते देबै ओते अहाँके फैलतै। कुछो नहीं है जरूरी, हम कुछो नहीं देबै, हमर खून लऽ ले लेकिन घास नहीं ले। आ घास तऽ सड़ि जैतै आँय, आ भरतै। तऽ काया भरतै तऽ कहना बाप के बड़ बिघवा कीन देतौ आ काया भरबिहे। हे, खेत जे जोतेबो आरो बढ़िया करो खेत, घास काट लियो। नहीं, हमर गुआ होते सड़ जते, गुआ होते जो निकले घास के गुआ हम होय नहीं है, देबै, चल। हम नहीं देबै केकरो नहीं देबै, जो निकले। घास छिटेला बाड़ी में त नहीं। तब बाड़ी अपने बाड़ी में छिटबा में का खेत में अभी के नहीं। ए, कैला याद रवि रखबे। भी, हाँ। रवि भी भौजी कहे हमें खेत में जाके काटे। जो हाँ, जो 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 जा जा। हम जानती नहीं, हम मोर डर होता हम बनी करता। ये चल जा। छोड़ दियो के घास पे ले चल। छोड़ दे घास छोड़ दियो। जो निकल। हे बाबा। सट किया कहीं के। हे, ई जे घास जे सुखा जाइत ना, हाँ। तऽ हरेक साल अहाँके सुखा जाइ छलै तऽ हम जे छीटै छली ओहिमे घास काटऽ अबै छली। हाँ। अबै छली कि नहि? अबै छली कि हाँ, नहि? अबै छलै, मिलान रहै छलै। हाँ हाँ, तऽ एहि बाजी की है, हाँ। घुरि के नहि ताकब हमर बाड़ी दिसन, बुझलियै? जब बजरे गिरा देबो हम। ए हमर हाँ। आ आ अहाँके तऽ सुखा गेला, हमर बाड़ी मे एली तऽ टंगरी चीर दे। सुखेतै कैला? कादो करा देबै, धान रोपि देबै, धान रोपि देबै, आरे आरी पर का गाय हाँ, घास बड नीक चलतै। तऽ ओहने करब। जो निकल। हमरा ला मदद के गुहार लके नहि। दोस्ती करै छी तऽ बड़ चिकन, एगो घास लगे हमरा उपरा के दिया आइल बजैया। जतेक चीज लडुआ के सामान रहे सब ओकरा के बुझा देला हमरे भऽ गेलै। आब के चटचटी लोर बीछ ले पचर खस ढक। My गे, आइ तऽ कनिका हबो बही, जल्दी जल्दी घास काटि लेथिन तऽ ठीके रहितियै। ये अंशा भौजी छियै? अंशा भौजी, आउ ने बहरा। घास काटऽ नहि जेबै? घास काटऽ? हाँ। आइ तखनका दिनो नीक है, रुको आबै छी। हाँ, जल्दी आउ, लेट भऽ जेतै। नहि तऽ अभी ते घास काटि के चलि एबै ने से ठीक रहत, नहि तऽ बादमे रौदा भऽ जाइ। हाँ, चल। चलू, बुझाइ जाय ला ओहि नहीं छली सामान। कनी है गर्मी में खीरा गाजर खाइ। बड़ सन सन घास उठिए। हाँ, हमरो खेत के आड़ि पर जाय। कथी जाइ छी? घास ला ने जेबै, जेबै से। हम नहि जायब, हमरा अब काल्हि में छुट्टी है, जाओ तऽ रौदा में से टेटे तो छाइर भऽ जेतै। अहाँ जाउ तऽ अहाँके हम रौदा लगे, सुकुमार लोक के रौदा लगबे करी। सुकुमार कर के भी कर लो के भागो अपने है सुकुमार दोसर जगह। देखियौ ने ये लडुआ के खेत में कते नीक है, चलू दुनू छी। चलू ने, नहीं हुई अभी का आयल। हाँ, और हबर हबर काटे ली। अभी ता नहीं आयली कोन चलू। आउ कथी। हाँ, बड नीक घास है। गे my गे, एते सान घास है, हम हसुआ लऽ के नहि एलियै आ खुरपी लऽ के चलि एलियै। पहले काटू ने, हमारा घास भऽ जेतै तब लऽ लेब। ये हाँ, दऽ देब की, जल्दी जल्दी काटू अहाँ। ये यहाँ तऽ हमरे आगू ने बैठ रह। लू ने, काटै छियै। लू, काटू जल्दी से। हबर हबर काटि लै छियै, भऽ जेतै चलि जेबै। हाँ, अहूँ काटू जल्दी सानी, तन चलि जायत नहि फेरू तऽ बाते छोड़ि दियौ, केना चिकरत से। हे केले पूरा घास काटि लेने है। पुलिस के नाम लगाए। तोरा सन कते छै हमरा लाइन में। गे जब भैया कथी जाओ गए तोरा लाज शरम नहीं हो? निर्लज्जिया कहीं के, निर्लज्जिया सब ये करते, लाज शरम धोखा छै पी गेल तो सब गए। आँय? कथी कहलियो गाय? कथी के लिए बाव के लगाए हो तऽ काट अइले? हाँ। हाँ, ई घास काटे छी के तोरा करे दा थोड़बा तनी काट लेलियो से। देखले आहा। देखले, एकर मन बड़ चढ़ल है। अच्छा, घास हो अपना लाय अपना माजा ला के तोरा भैंसी ला। एक मुट्ठी काटि लेल तऽ की भऽ गेल? एक मुट्ठी कैला करतै से? आँय? केना खैतै? कहलक गुआ पटेने छ खेत में, पानी पटवाला आयल छ। चुप्पे चापे उठ के चल जा। निर्लज के एगो सीमा होइ है। एहन बेलज ई सब देख गदैया गदैया केना केना छोपि लेलकै उपरे उपरे। गई बरजल नियर है क्या गई? केना ई घास केना खैतै केहने? तऽ घास हम नहि खेबै तऽ के खेतै? आँय, मेहनत करै छियै हम आ खियाबियौ हम तोरा माल जाल के? घास कथी छिटले छी से? ना ना, छिटले नहि छियै तऽ गुआ पटै छै जे है हमरा के तऽ सर्वे करतै हमर रस। आ ई पूरा घास सड़े जैतै आ काटनी दै आ बक्कर बक्कर तऽ बज। सड़ि जेतै तऽ सड़ि जेतै, तोरा तऽ नहि जेबो कहला होगा सड़ि गेल है। तऽ नहि बेसी बात बजै हब। तो देखबही मरबै अखन। अपना केना चलि जाइत रहै छौ हमरा खेत में? कथी तोरा खेत में बजबो नहि करही, जो पकड़ के घीच लेबो हन। बात अपना बजले तऽ। माने अपना माने हाँ, तऽ उल्टे चोरी उल्टे सीना जोरी के चोरनी कथी सब है। चोरी है? हे भगवान, कथी के हल्ला हुआ? तक हल्ला सुनाई, कथी भेलै? एक मुट्ठी देखियौ ने, घास काटि लेली तैला भेमिया एक मुट्ठी कटले है अखने तऽ तार देबो से कहि दै छियै। कल्ला चिर ले। हमरा खेत में कुछो है, ई दुनू आबि कऽ देखियौ देखियौ पूरा चप्पर पट कऽ देलकै। एक मुट्ठी काटने छी, सब के लोग सब काटते। ओहनो नहि काट। करै छी तऽ ओकरा सबके केला वो न केना ने कटै छै हमरा ओ दूरा पर दूगो गाय है अपना गाय लए काटब जमीन है हम तऽ हमर तऽ हमर घास भेलै ना हे तऽ दू मुट्ठी काटि लेलकै तऽ कथी भऽ से गेलै कैला कथी के हल्ला होय है देख ले तऽ तोरे बहू ना ओहने निर्लजी बहू छौ रखरे पूरा घास हमर काटि लेलक लहसुन घास तऽ भऽ कहे पी गेल घासे कटल को कोनो धन संपत्ति नहीं लगेल है धन सम्पत्ति केना ने भेलै अहाँके दिमाग नहीं है ओकरा खेत में केला एलियै घास कटै लए कैला एलै एक मुट्ठी काटि लै छी तऽ अहाँ कैला एलियै जब ओकरा देखै छी ओहन आदमी है तऽ ओकरा खेत में नहीं आओ बलि दोसर के खेत में जाओ हाँ दोसर ठमन जाओ हमरा खेत में कोई नहीं या हे हमर खेत है। अगबागा आदमी छ तू आ तो बड़ मिलनसार आदमी छै मिलनसार आदमी हाँ। कुछो कहै तऽ केना बजै है मरबा लोल बहरी के बेटी हम अखन के हम एना जे अखन करै छियै जखन अहाँके जरूरत पड़तै तऽ के आयत अहाँ लग आँय? गे, हमर जरूरत पड़ता हम जकरा में जाइ छै से बन लग जाइ छथिन बेटी आर के सुनू ने घासी देलासँ कोनो अहाँके धन नहि लऽ जाइ है बुझलियै जते देबै ओते अहाँके फैलतै कुछो नहीं है जरूरी हम कुछो नहीं देबे हमर खून ल ले लेकिन घास नहीं ले आ घास तऽ सड़े देतै आँय आ गाय माल खा लेतै तऽ ओकरा काया तऽ भरतै आ तऽ काया भरतै तऽ कहना बाप के बड़ बिघवा कीन देतौ आ काया भरबिये हे खेत जोते भो आरो बढ़िया करो खेत घास काट ले नहीं हमर गुआ होते सड़ जते गुआ होते जो निकले घास के गुआ हम होय। नहीं देबै, हम नहीं देबे केकरो नहीं देबै, जो निकले घास छिटेला बाड़ी में तऽ तब बारी अपने बारी में छिटबे आबे का खेत में अभी के नहीं कैला याद ए कैला बीबी बीबी भौजी कहे हमरा खेत में जाके काटे हां जो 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 जा जा हम जानती नहीं हन मोर डर होता हम बनी करता छोड़ दियो के घास पे ले छे छोड़ दे घास छोड़ दियो जो निकल हे बाबा सटकी अब कहीं के हे ई जे घास से सुखा जाइत ना हाँ। तऽ हरेक साल अहाँके सुखा जाइ छलै तऽ हम जे छीटै छली ओहिमे घास काटऽ अबै छली हाँ। अबै छली कि नहि अबै छली कि हाँ, नहि अबै छलै, मिलान रहै छलै। हाँ हाँ तऽ एहि बाजी की है हाँ। घुरि के नहि ताकब हमर बाड़ी दिसन बुझलियै जा बजरे गिरा देबो हम ए हमर हाँ। आ आ अहाँके तऽ सुखा गेला हमर बाड़ी में एली तऽ टंगरे चीर दे सुखेतै कैला कादो करा देबै धान रोपि देबै धान रोपि देबै आरे आरी पर का गाय घास चलतै जो निकल हमरा ला मदद के गुहार लेके नहीं दोस्ती करै छी तऽ बड़ चिकन है एगो घास लगे हमरा उपरा के दिया आइल बजैया जते चीज लडुआ के सामान रहे सब गोरा के बुझा देला हमरे भऽ गेलै आब के चटचनी लोर बीछ ले पचर खस ढक माय गे आइ तऽ कनिका हबो बही जल्दी जल्दी घास काटि लेथिन तऽ ठीके रहितियै ये अनसा भौजी छियै अनसा भौजी आउ ने बहरा घास काटऽ नहि जेबै घास काटऽ हँ आइ तऽ कनिका दिनो नीक रुको आबै छी हँ जल्दी आउ लेट भऽ जेतै नहि तऽ अभी ते घास काटि के चलि एबी ने से ठीक रहत नहीं तऽ बाद में रौदा भऽ जाय हँ चल चलू बुझाइ जाय ला ओहि छली सुना कनि है गर्मी में खीरा गाजर खाइ ला। बड़ सन सन घास उठिए हँ हमरो खेत के आड़ि पर जाय कथी जाइ छी घास ला ने जेबै जेबै से हम नहीं जाए हमरा अब काल्हि में छुट्टी है जा तो रौदा में से टेटे तो छाइर भऽ जेतै हँ अहाँ जाउ, के जाउ, रौदा लगे सुकुमार लोग के रौदा लगबे करू सुकुमार कर के भी कर लो भागो अपने है सुकुमार दोसर के देखियौ ने ये लडुआ के खेत में कते नीक लागत चलू दुनू छी चलू ने नहीं हुई अभी ताई आयल और हबर हबर काटे ली तो अभी ता नहीं आयल कोन चलू आउ कथी हँ बड नीक घास है गे माय गे एते सन घास है हम हसुआ लऽ के नहीं एलियै आ खुरपी लऽ के चलि एलियै पहले काटू ने हमरा घास भऽ जेतै तब लऽ लेब ये हाँ दऽ देब की जल्दी जल्दी काटू अहाँ ये यहाँ तऽ हमरे आगू ने बैठ रहल लू ने काटै छियै लू काटू जल्दी से। हबर हबर काटि लै छियै भऽ जेतै चलि जेबै हाँ अहूँ काटू जल्दी सानी तन चलि जायत नहि फेरू तऽ बाते छोड़ि दियौ केना चिकरत से हे केने पूरा घास काटि लेने है अपने सबके नाम लगाए पूरा सन कते छै हमरा लाइन में गे जब भैया कथी जाओ गए वे तोरा लाज शरम नहीं हो निर्लज्जिया कहीं के निर्लज्जिया सब ये करते लाज शरम धोखा से पी गेल तो सब गए हैं कथी कहलियो गाय कथी के लिए गा बाव के लगाए हो तो काट अइले हां आई घास काटे छी के तोरा करेजा थोड़बा तनी काट लेलियो से देख ले आहा। देख ले एकर मन बर चढ़ल है अच्छा, घास हो अपना लाए अपना माँ जला के तोरा भैंसी ला एक मुट्ठी काटि लेल तऽ की भऽ गेल? एक मुट्ठी कैला कटतै से? केना कोना खैतै? गुआ पटने छ खेत में, पानी पटवाला आयल छ। चुपे चापे उठ के चल जा। निर्लज के एगो सीमा होई एहन बेलज ई सब देख गदैया गदैया केना केना छोपि लेलकै उपरे उपरे। गै बरजरनिया है क्या गै, केना ई घास तेना खैतै केहने? तऽ घास हम नहि खेबै तऽ के खेतै? आँय, मेहनत करै छियै हम आ खियाबियौ हम तोरा माल जाल के? घास कथी छिटले छी से? ना ना, छिटले नहि छियै तऽ गुआ पटै छै जे है हमरा खेत सर्वे करतै हमर रस। आ ई पूरा घास सड़ि जैतै आ काटनी दै है आ बक्कर बक्कर तऽ बजैत सड़ि जेतै तऽ सड़ि जेतै, तोरा तऽ नहि जेबौ कहला हँ सड़ि गेल है। तऽ नहि बेसी बात बजै हब। तो देखबही मरबै तू अखन। अपना केना चलि जाइत रहै छौ हमरा खेत मे? कथी तोरा खेत में बजबो नहि करही, जो पकड़ के घीच लेबो हन। हे, अपना माने, अपना माने। हाँ, तऽ उल्टे चोरी उल्टे सीना जोरी केना चोरनी कथी सब है। चोरी है? हे भगवान, कथी के हल्ला? ओतऽ तक हल्ला सुनाइ कथी भेलै? एक मुट्ठी देखियौ ने, घास काटि लेने तैला भेमिया है। एक मुट्ठी कटले है अखने तऽ तार देबो से कहि दै छियै। कल्ला चिर ले। हमरा खेत में कुछो है ई दुनू आबि कऽ देखियौ देखियौ पूरा चप्पर पट कऽ देलकै। एक मुट्ठी काटने छी सब के लोग सब काटते। ओहनो नहि काटै छी तऽ ओकरा सबके केला? ओहनो केना नहि कटै छै? हमरो ओ दूरा पर दूगो गाय है, अपना गाय लए काटब जमीन है हम तऽ हमर घास भेलै ना। हे, तऽ दू मुट्ठी काटि लेलकै तऽ कथी भऽ से गेलै? कैला कथी के हल्ला होय है? देख ले तऽ तोरे बहू ना ओहना निर्लजी बहू छौ, रखरे पूरा घास हमर काटि लेलक। लाज शरम तऽ भऽ कहै पी गेल। घासे कटल को कोनो धन संपत्ति नहीं लगल है। धन संपत्ति केना नहि भेलै? अहाँके दिमाग नहीं है? ओकरा खेत में कैला एलियै घास कटै लए? कैला एलै या? एक मुट्ठी काटि लै छी तऽ। अहाँ कैला एलियै? जब ओकरा देखै छी ओहन आदमी है तऽ ओकरा खेत में नहीं आओ, बलि दोसर के खेत में जाओ। हाँ, दोसर ठमन जाओ, हमरा खेत में कोई नहीं है। हे, हमर खेत है। अगबागा आदमी छ तू। आ तो बड़ मिलनसार आदमी छै। मिलनसार आदमी। हाँ। देखो कहै तऽ केना बजै है। मरबा लोल बहरी के बेटी हम अखन के हम एना जे अखन करै छियै, जखन अहाँके जरूरत पड़तै तऽ के आयत अहाँ लग? गे, हमर जरूरत पड़तै हम जकरा में जाइ छै से बन लागि जाइ छौ तीन बेटी आर के। सुनू ने, घासी देलासँ कोनो अहाँके धन नहि लऽ जाइ है, बुझलियै? जते देबै ओते अहाँके फैलतै। कुछो नहीं है जरूरी, हम कुछो नहीं देबै, हमर खून लऽ ले लेकिन घास नहीं ले। आ घास तऽ सड़ि जैतै आँय, आ गाय माल खा लेतै तऽ ओकरा काया तऽ भरतै। तऽ काया भरतै तऽ कहना बाप के बड़ बिघवा कीन देतौ आ काया भरबिये। हे, खेत जोते भो आरो बढ़िया करो खेत, घास काट लियो। नहीं, हमर गुआ होतै सड़ जतै, गुआ होतै जो निकले घास के गुआ हम होय नहीं है, देबै, चल। हम नहीं देबै केकरो नहीं देबै, जो निकले। घास छिटेला बाड़ी में तऽ नहि। तब बाड़ी अपने बाड़ी में छिटबा के खेत में अभी के नहीं। कैला याद ए, कैला। बीबी, बीबी, भौजी कहे हमरा खेत में जाके काटे। हाँ, जो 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 जा जा। हम जानती नहीं हम मोर डर होइत हम बनी करता। छोड़ दियो के घास पे ले छी। छोड़ दे घास हम। छोड़ दियो। जो निकल। हे बाबा, सटकी अब कहीं के। हे, ई जे घास जे सुखा जाइत ना हाँ। तऽ हरेक साल अहाँके सुखा जाइ छलै तऽ हम जे छिटै छली ओहिमे घास काटऽ अबै छली। हाँ। अबै छली कि नहि? अबै छली कि हाँ, नहि? अबै छलै, मिलान रहै छलै। हाँ हाँ, तऽ एहि बाजी की है, हाँ। घुरि के नहि ताकब हमर बाड़ी दिसन, बुझलियै? जब बजरे गिरा देबो हम। ए हमर हाँ। आ आ अहाँके तऽ सुखा गेला, हमर बाड़ी मे एली तऽ टंगरी चीर दे। सुखेतै कैला? कादो करा देबै, धान रोपि देबै, धान रोपि देबै, आरे आरी पर का गाय हाँ, घास बड नीक, चलतै। तऽ ओहने करब। जो निकल। हमरा लग मदद के गुहार लए के नहि दोस्ती आबब। करै छी तऽ बड़ चिकन, एगो घास लगे हमरा उपरा के दिया आइल बजैया। जतेक छै लडुआ के सामान रहे सब ओकरा के बुझा देला हमरे भऽ गेलै। आब के चटचटी लोर बीछ ले पचर खस ढक। My गे, आइ तऽ कनिका हबो बही, जल्दी जल्दी घास काटि लेथिन तऽ ठीके रहितियै। ये अंशा भौजी छियै? अंशा भौजी, आउ ने बहरा, घास काटऽ नहि जेबै? घास काटऽ? हाँ। आइ तऽ कनिका दिनो नीक है, रुको अबै छी। हाँ, जल्दी आउ, लेट भऽ जेतै। नहि तऽ अभी ते घास काटि के चलि एबै ने से ठीक रहत, नहीं तऽ बाद में रौदा भऽ जाय। हाँ, चल। चल बुझाइ जाय ला ओहि ही छली सामान। कनि है गर्मी में खीरा गाजर खाइ। बड़ सन सन घास उगि गेल। हाँ, हमरो खेत के आड़ि पर जाय। कथी जाइ छी? घास ला नहि जेबै? जेबै से। हम नहि जायब, हमरा अब काल्हि छुट्टी है, जाओ एकटा रौदा में कते तो छाइर भऽ जेतै। अहाँ जाउ, अहाँके हम नहि रौदा लगे, सुकुमार लोकके रौदा लगबे करै। सुकुमार कर के भी कर लो भागो, अपने है सुकुमार दोसर के। देखियौ ने ये लडुआ के खेत में कते नीक है, चलू दुनू छी। चलू ने, नहि ही अभी काइ आयल। हाँ, हबर हबर काइटे ली। अभी ता नहीं आयली कम छथिन। आउ काटू। हाँ, बड नीक घास। गे माय गे, एते सान घास है, हम हसुआ लऽ के नहि एलियै आ खुरपी लऽ के चलि एलियै। पहले काटू ना, हमारा घास भऽ जेतै तब लऽ लेब। ये हाँ, दऽ देब की, जल्दी जल्दी काटू अहाँ। ये यहाँ तऽ हमरे आगू ने बैठ रहू। लू ना, काटै छियै। लू, काटू जल्दी से। हमर हमर काटि लै छियै, भऽ जेतै चलि जेबै। हाँ, अहूँ काटू जल्दी सन, इनकन चलि जायत नहि फेरू तऽ बाते छोड़ि दियौ, केना चिकरत से। हे केले पूरा घास काटि लेने है। हाँ, सबके नाम लगाए। तोरा सन कते छै हमरा लाइन में। गे जब भैया कथी जाओ गए गे, तोरा लाज शरम नहीं हो? निर्लज्जिया कही के, निर्लज्जिया सब ये करते, लाज शरम धोखा छै पी गेल तो सब गए। आँय? कथी कहलियो गाय? कथी के लिए गे? बाव के लगाए हो त काट अइले। हां, आई घास काटे छी के तोरा करे दा थोड़बा तनी काट लेलियो से। देख ले। आहा। देख ले, एकर मन बर चढ़ल है। अच्छा, घास हो अपना ला, अपना माँ ला के तोरा भैंसी ला। एक मुट्ठी काटि लेल तऽ की भऽ गेल? एक मुट्ठी कैला करतै से? आँय? केना खैतै? कहलक गुआ पटेने छ खेत में, पानी पटवाला आयल छ। चुप्पे चापे उठ के चल जा। निर्लज के एगो सीमा होइ है। एहन बेलज ई सब देख, गदैया गदैया केना केना छोपि लेलकै उपरे उपरे। भाई बरजल नियर है क्या गए? तेना ई घास तेना खैतै केहने? तऽ घास हम नहि खेबै तऽ के खेतै? आँय, मेहनत करै छियै हम आ खियाबियौ हम तोरा माल जाल के? घास कथी छिटले छी से? ना ना, छिटले नहि छियै तऽ गुआ पटेने छै जे है। हमरा खेत सर्वे करते हमर रह। आ ई पूरा घास सड़े जैतै आ काटनी दै आ बक्कर बक्कर तऽ बज। सड़ि जेतै तऽ सड़ि जेतै, तोरा तऽ नहि जेबो कहला होगा सड़ि गेल है। तऽ नहि बेसी बात बजै हब। तो देखबही, मरबै अखन। अपना केना चलि जाइत रहै छौ हमरा खेत में? कथी तोरा खेत में बजबो नहि करही, जो पकड़ के घीच लेबो हन। बात अपना बजले माने, अपना माने। हाँ, तऽ उल्टे चोरी, उल्टे सीना जोरी केना चोरनी कथी सब है। चोरी है? हे भगवान, कथी के हल्ला हुआ? तक हल्ला सुनाई, कथी भेलै? एक मुट्ठी देखियौ ना, घास एकर- काटि लेली तैला भेमिया है। एक मुट्ठी कटले है एखने तऽ तार देबो से कहि दै छियै। कल्ला चिर ले। हमरा खेत में कुछो है, ई दुनू आबि कऽ देखियौ, देखियौ, पूरा चप्पर पट कऽ देलकै। एक मुट्ठी काटने छी, सब के लोग सब काटते। ओहनो नहि काटै छी तऽ ओकरा सबके केला? ओ न केना नहि कटै छै? हमरो ओ दूरा पर दूगो गाय है, अपना गाय लए काटब, जमीन है। हम तऽ हमर तऽ हमर घास भेलै ना। हे, तऽ दू मुट्ठी काटि लेलकै तऽ कथी भऽ से गेलै? कैला कटतै? कथी के हल्ला होय है? कथी भेलै? देख ले तऽ तोरे बहू ना बहना निर्लजी बहू छौ, रखरे पूरा घास हमर काटि लेलक। लहसुन तऽ भऽ कहे पी गेल। घासे कटल को कोनो धन संपत्ति नहीं लगेल है। धन संपत्ति केना नहि भेलै? अहाँके दिमाग नहीं है? ओकरा खेत में कैला एलियै घास कटै लए? कैला एलै या? एक मुट्ठी काटि लै छी तऽ। अहाँ कैला एलियै? जब ओकरा देखै छी ओहन आदमी है तऽ ओकरा खेत में नहीं आओ, बलि दोसर के खेत में जाओ। हाँ, दोसर ठमन जाओ, हमरा खेत में कोई नहीं है। हे, हमर खेत है। अगबागा आदमी छ तू। आ तो बड़ मिलनसार आदमी छै। मिलनसार आदमी हाँ। छै। छौ कहै तऽ केना बजै है। मरबा लोल बहरी के बेटी, हम अखन के हम एना जे अखन करै छियै, जखन अहाँके जरूरत पड़तै तऽ के आयत अहाँ लग? गे, हमर जरूरत पड़ता हम जकरा में जाइ छै से बन लग जाइ छौ तीन बेटी आर के। सुनू ने, घासी देलासँ कोनो अहाँके धन नहि लऽ जाइ है, बुझलियै? जते देबै ओते अहाँके फैलतै। कुछो नहीं है जरूरी, हम कुछो नहीं देबे, हमर खून ल ले लेकिन घास नहीं ले। आ घास तऽ सड़े जैतै आँय, आ गाय माल खा लेतै तऽ ओकरा काया तऽ भरतै। तऽ काया भरतै तऽ कहना बाप के बड़ बिघवा कीन देतौ आ काया भरबिये। हे, खेत जोते भो आरो बढ़िया करो, खेत घास काट लियो। नहीं, हमर गुआ होते सड़ जते, गुआ होते जो निकले घास के गुआ हम होय। नहीं देबै, हम नहीं देबै केकरो नहीं देबै, जो निकले। घास छिटेला बाड़ी में तऽ नहि। तब बारी अपने बारी में छिटबे आबे का खेत में अभी के नहीं। कैला याद रख रख भी, रख भी। भौजी कहे हमरा खेत में जाके काटे। हां, जो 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 जा जा। हम जानती नहीं हन, मोर डर होइत हम बनी करता। ये चल जा। छोड़ दियो के घास पे ले छी। छोड़ दे घास। छोड़ दियो। जो निकल। हे बाबा। सट किया कहीं के? हे, ई जे घास से सुखा जाइत ना हाँ। तऽ हरेक साल अहाँके सुखा जाइ छलै तऽ हम जे छीटै छली ओहिमे घास काटऽ अबै छली। हाँ। अबै छली कि नहि? अबै छली कि हाँ, नहि? अबै छलै, मिलान रहै छलै। हाँ हाँ, तऽ एहि बाजी की है? हाँ। घुरि के नहि ताकब हमर बाड़ी दिसन, बुझलियै? जा बजरे गिरा देबो हम। ए हमर हाँ। आ आ अहाँके तऽ सुखा गेला, हमर बाड़ी में एली तऽ टंगरे चीर दे। सुखेतै कैला? कादो करा देबै, धान रोपि देबै, धान रोपि देबै, आरे आरी पर का गाय हाँ, घास बड नीक चलतै। तऽ ओहने करब। जो निकल। हमरा लग मदद के गुहार हाँ, लके नहि दोस्ती आबब। करै छी तऽ बड़ चिकन है, एगो घास लगे हमरा उपराग दिया आइल। बजैया जतेक छै लडुआ के सामान रहे सब गोरा के बुझा देला हमरे भऽ गेलै। आब के चटचनी लोर बीछ ले पचर खस धक my गे, आइ तऽ कनिका हबो बही, जल्दी जल्दी घास काटि लेथिन तऽ ठीके रहितियै। ये अनसा भौजी छियै? अनसा भौजी आउ ने बहरा, घास काटऽ नहि जेबै? घास काटऽ? हाँ। आइ तऽ कनिका दिनो नीक है, रुको आबै छी। हाँ जल्दी आउ, लेट भऽ जेतै। नहि तऽ अभी ते घास काटि के चलि एबी ने से ठीक रहत, नहीं तऽ बाद में रौदा भऽ जाए। हाँ चल। चल बुझाइ जाय ला ओरी छली सुना। कनि है गर्मी में खीरा गाजर खाइ। बड़ सन सन घास उठिए। हाँ हमरो खेत के आड़ि पर जाय। कथी जाइ छी? घास ला ने जेबै? जेबै से हम नहीं जाए, हमरा अब काल्हि में छुट्टी है। जा एते रौदा में के टे तो छाइर भऽ जेतै। हाँ। अहाँ जाउ, के जाउ, रौदा लगे, सुकुमार लोग के रौदा लगबे करू। सुकुमार कर के भी कर लुट भी भागो अपने है सुकुमार दोसर के। देखियौ ने ये लडुआ के खेत में कते नीक लागत, चलू दुनू ठीक। चलू ने, नहीं हुई अभी ताई आयल। हाँ और हबर हबर काटे ली तो अभी ता नहीं आयली कम दी, चलू ने। आउ कथी। हाँ बड नीक घास है। गे my गे, एते सन घास है, हम हसुआ लऽ के नहि एलियै आ खुरपी लऽ के चलि एलियै। पहले काटू ने, हमरा घास भऽ जेतै तब लऽ लेब। ये हाँ दऽ देब की, जल्दी जल्दी काटू अहाँ। ये यहाँ तऽ हमरे आगू ने बैठ रहल। लू ने काटै छियै। लू काटू जल्दी से। हबर हबर काटि लै छियै, भऽ जेतै चलि जेबै। हाँ अहूँ काटू जल्दी सानी, तन चलि जायत नहि फेरू तऽ बाते छोड़ि दियौ, केना चिकरत से। हे केने पूरा घास काटि लेने है, अपने सबके नाम लगाए। तोरा सन कते छै हमरा लाइन में। गे जब भैया कथी जाओ गए तोरा लाज शरम नहीं हो? निर्लज्जिया कहीं के निर्लज्जिया सब ये करते, लाज शरम धोखा से पी गेल तो सब गए। आँय कथी कहलियो गाय? कथी के लिए बाव के लगाए हो त काट अइले? हाँ आई घास काटे छी के तोरा करे दा थोड़बा तनी काट लेलियो से। देखले आहा। देखले एकर मन बर चढ़ल है। अच्छा, घास हो अपना लाई अपना माँ ला के तोरा भैंसी ला। एक मुट्ठी काटि लेल तऽ की भऽ गेल? एक मुट्ठी कैला कटतै से? आँय? केना खैतै? कोनो गुआ पटने छ खेत में, पानी पटवाला आयल छ। चुप्पे चापे उठ के चल जा। निर्लज के एगो सीमा होइ है। एहन बेलज ई सब देख गदैया गदैया केना केना छोपि लेलकै उपरे उपरे। भाई बरजरनिया है क्या गए, केना ई घास तेना खैतै केहने? तऽ घास हम नहि खेबै तऽ के खेतै? आँय मेहनत करै छियै हम आ खियाबियौ हम तोरा माल जाल के? घास कथी छिटले छी से? ना ना, छिटले नहि छियै तऽ गुआ पटै छै जे है हमरा खेत सर्वे करतै हमर रह। आ ई पूरा घास सड़े जैतै आ काटनी दै है आ बक्कर बक्कर तऽ बजैत सड़ि जेतै तऽ सड़ि जेतै, तोरा तऽ नहि जेबो कहला होगा सड़ि गेल है। तऽ नहि बेसी बात बजै हब। तो देखबही मरबै तू अखन। अपना केना चलि जाइत रहै छौ हमरा खेत में? कथी तोरा खेत में बजबो नहि करही, जो पकड़ के घीच लेबो हन बात। अपना माने अपना माने हाँ तऽ उल्टे चोरी उल्टे सीना जोरी केना चोरनी कथी सब है। चोरी है? हे भगवान, कथी के हल्ला हुआ तक हल्ला सुनाई, कथी भेलै? एक मुट्ठी देखियौ ने, घास काटि लेली तैला भेमिया है। एक मुट्ठी कटले है अखने तऽ तार देबो से कहि दै छियै। कल्ला चिर ले। हमरा खेत में कुछो है ई दुनू आबि कऽ देखियौ देखियौ पूरा चप्पर पट कऽ देलकै। एक मुट्ठी काटने छी, सब के लोग सब काटते। ओहनो नहि काटै छी तऽ ओकरा सबके केला? ओहनो केना नहि कटै छै? हमरो ओ दूरा पर दूगो गाय है, अपना गाय लए काटब, जमीन है हम तऽ हमर तऽ हमर घास भेलै ने। हे तऽ दू मुट्ठी काटि लेलकै तऽ कथी भऽ से गेलै? कैला कटतै? कथी के हल्ला होइ है? देख ले तऽ तोरे बहू ने ओहना निर्लजी बहू छौ, रखरे पूरा घास हमर काटि लेलक। लाज शरम तऽ भऽ कहे पी गेल। घासे कटल को कोनो धन संपत्ति नहीं लगल है। धन संपत्ति केना नहि भेलै? अहाँके दिमाग नहीं है? ओकरा खेत में केला एलियै घास कटै लए? कैला एलै? एक मुट्ठी काटि लै छी तऽ अहाँ कैला एलियै? जब ओकरा देखै छी ओहन आदमी है तऽ ओकरा खेत में नहीं आओ, बलि दोसर के खेत में जाओ। हाँ दोसर ठमन जाओ, हमरा खेत में कोई नहीं है। हे हमर खेत है। अगबागा आदमी छ तू। आ तो बड़ मिलनसार आदमी छै। मिलनसार आदमी। हाँ। देखै छौ कहै तऽ केना बजै है। मरबा लोल बहरी के बेटी हम अखन के हम एना जे अखन करै छियै, जखन अहाँके जरूरत पड़तै तऽ के आयत अहाँ लग? गे, हमर जरूरत पड़ता हम जकरा में जाइ छै से बन लग जाइ छथिन बेटी आर के। सुनू ने, घासी देलासँ कोनो अहाँके धन नहि लऽ जाइ है, बुझलियै? जते देबै ओते अहाँके फैलतै। कुछो नहीं है जरूरी, हम कुछो नहीं देबै, हमर खून लऽ ले लेकिन घास नहीं ले। आ घास तऽ सड़े देतै आँय, आ गाय माल खा लेतै तऽ ओकरा काया तऽ भरतै। तऽ काया भरतै तऽ कहना बाप के बड़ बिघवा कीन देतौ आ काया भरबिये। हे खेत जोतेबो आरो बढ़िया करो खेत घास काट लियो। नहीं हमर गुआ होते सड़ जते गुआ होते जो निकले घास के गुआ हम होय। नहीं देबै, हम नहीं देबै केकरो नहीं देबै, जो निकले। घास छिटेला बाड़ी में तऽ तब बाड़ी अपने बाड़ी में छिटबा में का खेत में अभी के दे। कैला याद ए, नहीं बीबी, हाँ। ए, बीबी, भौजी कहे हमरा खेत में जाके काटे। हां जो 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 जा जा। हम जानती नहीं हम मोर डर होता हम बन करता। छोड़ दियो के घास पे ले छे। छोड़ दे घास छोड़ दियो। जो निकल। हे बाबा सटकी अब कहीं के। हे ई जे घास से सुखा जाइत ना हां तऽ हरेक साल अहाँके सुखा जाइ छलै तऽ हम जे छीटै छली ओहिमे घास काटऽ अबै छली। हाँ। अबै छली कि नहि? अबै छली कि हाँ, नहि? अबै छलै, मिलान रहै छलै। हाँ, हाँ। तऽ एहि बाजी की है हाँ। घुरि के नहि ताकब हमर बाड़ी दिसन, बुझलियै? जब बजरे गिरा देबो हम। ए हमर हाँ। आ अहाँके तऽ सुखा गेला, हमर बाड़ी में एली तऽ टंगरे चीर देब। सुखेतै कैला कादो करा देबै, धान रोपि देबै, धान रोपि देबै, आरे आरी पर का गाय अहाँ घास बात नीक तऽ चलतै। ओहने करब। जो निकल। हमरा लग मदद के गुहार लए के नहि दोस्ती आबब। करै छी तऽ बड़ चिकन एगो घास लगे हमरा उपरा के दिया आइल बजैया। जतेक चीज लडुआ के सामान रहे सब ओकरा के बुझा देला हमरे भऽ गेलै। आब के चटचनी लोर बीछ ले पचर खस ढक। My गे आइ तऽ कनिका हबो बही, जल्दी जल्दी घास काटि लेथिन तऽ ठीके रहितियै। ये अनसा भौजी छियै? अनसा भौजी आउ ने बहरा, घास काटऽ नहि जेबै? घास काटऽ? हाँ। आइ तऽ कनिका दिनो नीक है, रुको आबै छी। हाँ जल्दी आउ, लेट भऽ जेतै नहि तऽ। अभी ते घास काटि के चलि एबै नहि से ठीक रहत, नहीं तऽ बाद में रौदा